गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। मिथिला संस्कार के तरफसँ अपने सबके मकर संक्रांति, तिला संक्रांति के शुभकामना ये। कखन नहाय के टाइम छै मकर संक्रांति के, से अपने सबके बता रहल छी। मकर संक्रांति के ब्रह्म मुहूर्त में नहाउ। 4 बजे से लऽ कऽ 6 बजे तक ब्रह्म मुहूर्त रहैया। तकर बादमे तऽ जेना लोक सब दिन नहाय छै तहिना नहाय होइ छै। ई पाबनिके नहाहीके बहुत नियम देने छै जे सबेरमे नहाउ, ब्रह्म मुहूर्तमे नहाउ। तिल धऽ कऽ बाल्टीनमे सँ नहाइ छी तऽ तिल धऽ कऽ नहाउ। पोखरिमे नहाइ छी तऽ लोक पहिल जल तोड़ै छै। लोक कहै छै हम पहिला जल तोड़ब। ओहि दिन जल तोड़ऽके बड्ड नियम छै। तऽ पहिल जल जे तोड़बै तऽ अहाँके जाय पड़त पोखरिमे, नमो नारायण गंगे नमः कहि कऽ डूब लगायब आ डूब लगा कऽ तखन ऊपर आबि जायब। आबि कऽ दान पुण्य करब। ओहि दिन नून जरूर दान करब, लवण कहै छी ओकरा, लवण दान करब, तिल दान करब, स्वेटर, कपड़ा, धोती, कपड़ा, जूता, चप्पल सब चीज लोक दान करैया। एहि दानके बड्ड महत्व छै। खटतिला दान एकरा लोक कहै छै। एकर ई नहि छै, एहिमे पौराणिको कथा निभायल छै आ एहिमे वैज्ञानिकोके निभायल छै। ई मकर संक्रान्तिके बड्ड लोक नियम जनै छै। लेकिन नहायके टाइम अपने सबके बता देलहुँ हँ। दान करऽके टाइम अइ 6 बजेसँ लऽ कऽ 11 बजे दिन तक लए दान करऽके टाइम अइ। तऽ अपने सबके ई दान करऽके टाइम नीक लागत आ नहायके टाइमके जे कहलहुँ हँ नीक लागत। हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। जय मिथिला, जय माताजी।